रे ससुर। नुआ दे नहीं हो, लहंगा दे नहीं हो, समीज सुरबाल तो होबे करतो, इहो नहीं हो, नहीं हो तो सार मार खो। ले तोरा बेटी के लाइन मारू सार, आई तोरा नहीं छोड़बू मत चोदा के बेटी मारी आई सार। आ कैला मार ली अपना ससुर के? दू की कहो सार कपड़ा नहीं देलक सेहो हमर गर्लफ्रेंड के। भन्ने मार लेगा तो अपना ससुर के दू थप्पड़ जे हमरो तरफ से जे मार देती ही तो बढ़िया लगते। बुझली ही बउआ। तोहर बात बुझ गेलियो, अभी तो आरो मारबी सार के। अहाँ सबके जे ई वीडियो बढ़िया लागल तो लाइक कमेंट सब्सक्राइब कर दियो। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?